पर जे ठाढ़ छै खुट्टा लागि कऽ जे 10 गो समाज जे एतै आइ बैठार छै तऽ केना ने की होतै से हियाँ पर ठाढ़ भेलासँ भऽ जेतै। इएह तऽ चिन्तामे हम छी पड़ल, केना की हेतै से। कथी लए चिन्ता? समाज मानतै? समाज तऽ कहबे करतै भोज भात करै लए। तऽ ओ तऽ हमहूँ बुझलियै, जकर खेल छै से ओ तऽ मांगबे करतै, लेकिन हमर की विचार छै से बुझलियै? हँ। 11 गो के हाथ धुआ देबै से नहि हेतै? समाज नहि ने मानतै कि अपना सबके कहलासँ मानि जेतै से कहू। बुझियौ तऽ केना की करबै, गरीब आदमी छियै, अमीर तऽ नहि छियै जे हम समाजके खिएबै। समाज तऽ एके बेर कहतै कि दोसरमे खाइ छियै तऽ अहाँ नहि करबै कि नहि कहतै। कए गो लग गेलियै हन समाज सब लग पाइ मांगै लए, से एको गो नहि गछै छै पाइ कौड़ी। कथी लए गछत? कोइ बुझै छै कोनो काम काज करै छै से ओकरा पैसा देबै, ताहि दुआरे नहि कोइ तऽ गछै। फेन हेतै केना काम तिहार? समाज नहि मानतै तऽ केना की हेतै? तऽ केना हेतै? तऽ हमरा कथी कहै छियै? हम मनसा छियै मर्दावा जे हम जइयै घरे घरे से पैसा मांगे? हम तऽ अपना भरि तऽ सौंसे घुमि एलियै तऽ कोइ नहि गछै छै। नमहानके फोन केने छलियै? केने छलियै हँ। तऽ की कहलक? कहलकन की जे हम आबै छी। सीधे कहलक आबै छी? हँ। कहाँ एखन तक आयल हँ। तऽ पाइ सब बारेमे नहि कहलियै? कहने तऽ छलियै, तऽ कहलकै की जे भौजी अहाँ नहि कुछो अथी करू टेंशन, हम आबिते छी। ओ तहन तऽ लागैए ओहो कमे उमेद देत। वएह बात ने छै कऽ। तऽ कहितियै ने किछु सम्हारि दै लए। आब फोने राखि देलकै तऽ हम की कह सकै छियै से पहिले कहू। फोने राखि देलक? हँ। अहाँ बड्ड मानै छलियै नमहान, नमहान हमरा खूब मदद करत। तऽ माने सासुरमे कोइ आबै छै कर कुटुम तऽ ओकरा मारि के भगा दै छै से पहिले तऽ कहू। कहाँ गछलक कोनो काम? मनसुखा। हाँ मंजन बाबू। झूना लाल के बाबू जे है मर गेलै। हाँ। मर गेलै ने? हाँ। तऽ केना भोज भात होतै, केना क्रियाक्रम होतै, ओकर व्यवस्था तऽ अपना गांव समाज के लोग के करे पड़तै ने। किया नहि? हम करबै। मंजन छी तऽ सब कुछ के जोगाड़ करे पड़तै ने। कते चाउर लगतै, कते दालि लगतै, कते दही लगतै, हाँ। की कते पापड़ तिलौरी लगतै। हाँ। हाँ। तऽ जब तक हम सब कोनो आयोजन में शामिल नहि होइ छियै तब तक कोनो कार्यक्रम होबे नहि करे है। जेना विवाह भऽ गेलै, मुंडन भऽ गेलै, मरनी हरनी भऽ गेलै, हाँ। सबमे अपना सब रहै छियै तभिए कोनो कार्यक्रम आगे बढ़ै आगे बढ़ै। नहि तऽ नहि बढ़ै। हाँ। तेनाहिते हम चाहै छी कि झूना लाल के बाबू जे मरि गेलै हन तऽ ओकरो क्रियाक्रम नौ केस होतै, श्राद्ध हेतै, पितरपक्ष होतै, पूरा क्रियाक्रम जे है सब गोटा मिल के करवा दै के चाही। करवा दे के एकदम के बढ़िया। हाँ। तरीका कि नाम ले गांव के लोग सब, हाँ, है ना? हाँ। कि हाँ मंजन बाबू भीड़ लेते एहन भोज भेल। भेलै। आ भोज ओहो होय के चाही जे नाम गाम एकदम चले। हाँ। तऽ उहे झूना लाल के कनिया गेल छलै हमरा घर पर कहे कि मंजन बाबू एना दिन है राति है, कनि बैसार पाँच आदमी बैस के कनि ओकरा निराकरण हमरो कर। कहबै चल जुना हाय। हाँ, हाँ, भिनसरे भिनसरे कहबै। तऽ ताहि दुआरे चल। चलू ने। चलू, लेट भऽ गेलै। निराकरण कऽ दै छियै भोज हाँ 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 के। लेट भऽ गेलै। भैया छियौ? हनुमान। गोर लागै छी भैया, गोर लागै छी भौजी। खुशी रहू। कहलियै भैया, बाबूजी मरलै आ हमरो देखियौ, हमहूँ सब तऽ छलहुँ नहि गाँवमे, आँय, हमहूँ तऽ छलहुँ बम्बइए। हमरा परिवार फोन केलक एना एना बात, एहन दिन एहन राति छै। एकाएक हमहूँ ओतऽसँ गाड़ी पकड़लहुँ आ चलि एलहुँ गाँव। कहलियै आब ससुर मरलै नहि अयबै तऽ सेहो नहि बनतै, ताहिके चलते एलियै भैया। तऽ की केना सोचै छियै? नओ केस करा लेलियै, की केना आब करबै? की करियै, समाज बाबू एते दबाव दऽ रहल छै, भोज भात करैए पड़तै आ छियै हम गरीब, कतऽसँ पार हमरा लग? अहाँ पर भरोसा छलै। देखियौ, अहूँके घरके तऽ स्थिति डगमगायले यऽ। हँ। आँय। एक साँझ खाइ अहूँ छियै तऽ ने मान आ एक साँझ सहै छियै तऽ केना होतै? उएह ने, आब जे जे समाज कहतै से से तऽ नहि कऽ पायब अहूँ सब। आँय, ओनाहितो देखियौ समाज सब तऽ गला घोंटिके एकदम कहै कने एना नहि एना करियौ। आँय, लेकिन ओते सक्षम हैत तहन ने करबै। तऽ अहाँ पर हमरा भरोसा छलै, अहाँ सम्हारि दितियै तब तऽ हम खिया देबे करतियै समाज देखियौ बाबूके। हम तऽ कहै छी भैया, ओते भारी भीकम कथी लए भोज भात करब? कहै छी 11 21 के हाथ धुआ दिअ, छुआ छन भऽ जाउ। समाज नहि मानै छै। 11 21 आदमी के खिया दिअ हो जात, पर अपना बेर जे खाइ छै छिपे छिपे तकरा नहि खियतै? दोसरा के नहि अथी रहै छै, दही रोटी कमाइले रहै छै बात दोसरा के उ नहि पैसा। छै। आँ? कम से कम हमर साला साहब के, सरोजनी साहब के स्थिति तऽ देख लियौ। आँय, कथी अरे स्थिति देखियै? अरे यहाँ सबके भोज भात करैत हेबै तऽ यहाँ सबके उपाय यऽ, अहाँ सब पूरा गाँव के खिया सकै छियै। हमरा साला आ सरोजनी सबके उपाय ओते नहि है से खिया पेत। आँय, ताहि दुआरे कहलियै ने कम से कम 11 21 के हाथ धुआ दिअ, छुआ छन भऽ जाउ कम। आँय, ओइसे कोनो नहि गलत काम काज चले यै? वाला है नेमहान, आ नेमहान छै तऽ नेमहान बनि के रहू, केना बुझलियै? छियै कोना? कम से कम पूरी जिलेबी के भोज ना तऽ दही चूड़ा के भोज करियौ। खियौ। बुझियो बुझियो। केना बजै छियै? आ ये गरीब आदमी के कने तो उबारि दैतियै अहाँ सब और डुबैये में लागल छियै। आँय, अहाँ अपन कहाँ से खिएतै पूरी तरकारी के भोज ये? आँय, कहाँ से खिएत चूड़ा दही के भोज? आँय, अहाँ सब जे सब अहाँ कहबै जे से सब। कहै छियै अगले साल हमर ससुर मरल है तऽ अरिये अरिये उठा उठा के जललकै जे खलकै तऽ दोसर के नहि खियतै। अपन वाला परतर नहि देखैयै, एक साँझ हम खाइ छियै, एक साँझ मरै छियै भूख के, तखनी नहि आबै छै कोइ लए चुनमुनी दीदी खाना खेलियै कि नहि खेलियै, तऽ हमरा जतबा रहतै ओतबे ने करबै। हमरा तो ओनाहिते ने दोसरा में देखतियै कि ओकरो जेनाहिते तेनाहिते देखियौ करतै। एक दिन का तऽ बात नहीं है, या तऽ 3-3 दिन का भोज दै के है। आँय, 3-3 दिन कतऽ से बेचारा देतै? अहें कहियौ तऽ आ नहि मान। कोनो एक दिन का है ये? छोड़ू ना, हम केकरो कहने छियै जे हमरा खिया दे अरिये अरिये। झूनालाल रे झूनालाल। ओ के छियै अपने सब समाज के आदमी सब? हाँ, हम भेलहुँ मंजन बाबू भेलखिन। बैसियौ मंजन बाबू। ओए मंजन बाबू। बैसियौ पैसे बैसियौ पैसे बैसियौ। झूनालाल सामने आ, आओ ना, सामने आ, भाईजी, सामने आओ में ना। ठाड़ रह। आओ। हाँ, बैठू आओ ना। बैठू। भौजी पीछे का बैसियौ। पीछे बैठू। का पीछे जा। समाज सबके तो आगे बढ़ा। कहलियै झूनालाल हाँ समाज बाबू। भोज भात जे करबीही तऽ पूरा गाँवा समाज के लऽ के करबीही, सब जना नौतै, आ कि बाइसी करबी 22 गाँव के लऽ के? समाज बाबू हम कतऽ से करबै? अहाँ सब जते फरमाइश करै छी से। कतऽ से करबै? आइ रे तू दोसर के खेबही तऽ तू नहि खियबही? आँय, दोसर के जे बाप माय मरै है तऽ अरिये अरिये भात लबै छी, दालि लबै छी, तरकारी लबै छी, दही लाबै छी, खाइ छी कि नहि खाइ छी? यौ समाज बाबू यौ यौ अहाँ सब कम से कम स्थितियो तऽ देख लियौ कि हेलो। स्थिति। अहाँ लबर लबर नहि अहाँ कहियौ। लबर लबर नहि एतऽ बाजू। ओकर बाप मरि ई के गेलै। भेलै? ई के भेलै? झूनालाल ई के भेलौ? नमहर, अरे नमहर के सामने पूरी कर। के। ऊपर ऊपर ऊपर। ए बे, मारे, मारे, मारे। पाहुन भेलहुँ, पाहुन भेलहुँ। पाहुन भेलहुँ, एगो काम तऽ अहूँके लिखे, अहाँके तऽ खुशी खुशी करबाक चाही। आँय, पाहुन छियै। हटाउ ना अहाँ सब हाथ हटाउ ना। पूरिये सब्जी के बनि जेतै। अरे मनसुखा तू शांत रह ना, हम बजेला छियै ने। हाँ। काली मेहमान अहाँ के तऽ ससुर भेल। हाँ, से तऽ बेटी के काज होय है कि एकटा क्रियाक्रम करे के चाही, बुझलिए? हम अगर सक्षम नहीं हेबै तऽ तऽ अहाँ के एकटा हक है, या तऽ 9 केस कऽ लियौ, अहाँ 9 केस के भोज कऽ दियौ, नहीं तऽ श्राद्ध के कऽ दियौ, या तऽ पितर पक्ष के कऽ दियौ। 3 दिन में से 1 दिन के भोज अहाँ कऽ दियौ, बाइसी के भार उठा लियौ। इधर दंगल कऽ दियौ, दंगल। जय जय भऽ अरे जेतै। बम्बई से कमा के लिए ना, हाँ। हाँ, हाँ। दंगल कऽ दियौ के बार में। अहाँ सबके केना पता चलि गेल कि हम बम्बई से कमा के एलियै? देखियौ कहीं के बात कहीं छिपल हमरा रहै। सबके पता छलै ना। देखियौ समाज बाबू हम क्लियर बात किया नहि कहै छी, झाड़ि के हम बात बाजै लए चाहै हाँ, छी। कहू झाड़ि। अरे पानि पीबू छानि के आ बात बाजू बान्हि के। आँय, देखियौ हम मानि लियौ एक दिन का हम भोज गै छे लेलहुँ। हाँ। एक दिन का से तऽ नहि हेतै। आँय। अरे 2 दिन तऽ ई करतै झूनालाल ना। अरे तैयो तऽ कहाँ सक्षम होय, कन बेचारा गरीब आदमी छै, कहाँ से कऽ पायत ओते? आँय, अहाँ सब कहियौ तऽ बड हम करब तऽ 9 केस के भोज दऽ देब हम। हाँ। आँय, जते गोटा कटियारी गेल छलियै कटियारी गोरा के खिया देबै। हाँ। आँय, आ ओहिके अलावा तऽ यहाँ चाहबै पूरा गाँव के खिबै लए तऽ हम तऽ नहि खिया पायब। अहाँ सब तऽ बड़ा बाजै छियै, जकर जे खैलियै तकरा खियाबै ना। अरे जकर खेने हेतै जकरा उपाय चले केलकै अपन। आँय, अब लोक जे करतै पूरी तरकारी, अहाँ जे कहबै हमरा सारो सार्वजनिक के करे ला पूरी तरकारी के सुनू भोज, ना से कथी कतऽ से कहै छी। करतै? आ ई जथा जमीन जे है से इहे ने लेतै, चुनमुनिया दीदी ने लेतै, तऽ काम काज नहि करतै, कामो काज नहि अरे करतै। कोन बड़का बिल्डिंग है कन? आँय, देखियौ तऽ पन्नी देल है चार पर। अहाँ सब स्थिति सही में नहीं ऐ, देखै छी। समाज अहाँ- सब छी, ऐ, किछु। अहाँ गाँव समाज के लोक नहि छी, अहाँ बीच में फरफर नहि बाजू, फिर फिर फरफर नहि बाजू। अहाँके करबाक हैत, अहाँ सहयोग करियौ। अहाँ के काम क्रिया करे के तऽ एकटा भोज करियौ, आ नहि करे के तऽ अहाँ चुपचाप रहू। हम झूनालाल से बात करबै। लिस्ट निकाल, लिस्ट निकाल। ठीक लिस्ट छै, अहाँ निकाल। सब जे करियौ, जएह लिस्ट कहबै निकाल। सएह हेतै। कथी करबै, एकांत से करबै की? ये देखियौ तऽ ई सब केना कऽ रहल छै। भौजी। कंठ दबाबै छै, हमरा तऽ बुझाइए तऽ जमीन जथा नहि बिका जाय। भौजी। हाँ। अरे अहें सब ने कहबै। आँय, देखियौ हम कर कुटुम छी, हम कुछ बाजै छियै, देखै छियै केना हमरा दबदबा दै है, जे हमरा चुप तऽ करबा दै हमरा है। घरमे के छै बाजै वाला? अहें ने छियै हमरा सब कुछ करे वाला। अरे तऽ सब किछु तऽ हम तऽ छी पीठ पर अहाँके। आँय, कम से कम अहें पैर तारी पकड़ि लिअ समाज बाबू सबके, कहियो हम सक्षम नहि हैब, हम कतऽ से कऽ पायब? आँय, मानतै तखन ना, गरीब मानै वाला आदमी नहि छी। छै। कहियो सबटा बात कहबै तब ना। फुसुर फुसुर करे से काम नहि चलत। ऐ लेमनवा की गुंदुन गुंदुन बतियाइ छी यौ? अरे कुछो ने बतियाइ छी, आपस हम में लिस्ट बतियाइ। तैयार कऽ रहल छी। अरे 5 लिस्ट की कुंटल तैयार? भऽ गेलै चावल। क्या कुंटल? 5 कुंटल। 5 कुंटल। आलू भऽ गेल अहाँके 4 कुंटल। दालि कहाँ से? दालि भऽ गेल अहाँके 2 कुंटल। ओहिके बाद प्याज भऽ गेल अहाँके 1.5 कुंटल। ओहिके बाद जे हरा सब्जी लऽ लियौ 5 कुंटल। बुझलिए बाकी मर मसाला ई सब जे है राहर सब के कुछ दालि नहीं खेले राहर के दालि खेले दालि रहते राहर के हाँ, राहर के दालि राहर के आ दू दालि चार कुंटल दहियो लिखवा देथिन ना हाँ ई एक दिन के एस्टीमेट भेलै ओ। मतलब 9 अरे केस के भेलै चार अरे गो दही शांत नहि रह ना छै। तू शांत रह ना 9 केस के भेलै भात दालि तरकारी पापड़ तिलौरी दही दही ओहिके बाद श्राद्ध में अहाँ चलि आउ श्राद्ध में भऽ गेलै अहाँके 10 कुंटल दही माय 10 क्विंटल रे बाप आ पितर पास के समाज लिख सब तऽ दियौ एकदम पूरी गला रेत रहल छै गला रेत रहल छै जे आदमी के सक्षम नहि छै ओते करे के तै आदमी के गला घोंटि के कहै कन करे एक ला क्विंटल नहि 10 क्विंटल 8 कुंटल भऽ गेलै चूड़ा 5 कुंटल भऽ गेलै चीनी एहिमे तरकारी दऽ दियौ 2 वेराइटी के तरकारी कोन रहतै दही चूड़ा दिना आलू परोड़ के आलू कि परोड़ आलू मटर पनीर मंगा देते मटर पनीर है मटर पनीर पूरी जरूरत है पूरी मटर जरूरत। पनीर खाए मरने हरनी के भोज में चले है अहाँ सब जे बाजै छियै ई तऽ अहाँ सब गला घोंटि के लै छियै अहाँ मेहमान छियै मेहमान बनि के रहू बुझलियै ने अहाँ एहि गाँव के नहि छियै समाज में जे पूर्वज से चलते एलै हन से बात के हम सब यौ कोन समाज के बात कर रहल छी अहाँ सब एहि समाज ये समाज के जे गरीबो आदमी के गला घोट के कहते दै ले आइ तऽ गरीब आदमी दोसर के खाय है कि नहि खाय है हम केकरो खीबे ला नहीं कहने रहियै बुझलखिन कि खीबे ला अहाँ के खीबे पड़त छिपा ले के जे जा छियै बड़का कट्ठा ले कोन है नहीं तो अहाँ सब गरीब आदमी के उबारि दै छियै केना की हेतै नहि हेतै ओहि के बारे में समझै से छियै नहि भेल अहाँ सब तऽ अहाँके गला भऽ गेल। घोटि रहल छियै श्राद्ध के लिस्ट भऽ गेल आब अहाँ चलि आउ पितर पक्ष के दिन समाजिक बाबू खाली कथी कऽ दियै ने से सब नहीं हो तो झूनालाल समाज में अगर रहे के हो तो जे मंजन बाबू कह रहल हो से बात के तोरा फॉलो अरे करे पड़तौ। समाज के जे अगर बंधन तू है नहीं करबही बंधन के नियम तो चले पड़ते ना अगर तू नहीं करबी तो फिर तोरा गांव से बैर देबो समाज से बैर देबो भात पानी बैर देबो नहीं ओना कर्जो लेला जाइ छी तऽ नहि कोइ दैया हमरा ओहि के चिंता नहीं करना पैसा के चिंता नहीं करू अहाँ अरे तेसर दिन तेसर दिन की करबी पूरी बुनिया के भोज करबी कि माछे भात चलवा दिए हम तऽ सकबे नहि करबै समाज बाबू कतौ सम अरे सके के लेल टेंशन छोड़ ना हम सब समाज के लोग छिए ना एते एते बड़का के अहाँ लिस्ट बना रहल छियै एते पाइयो चाही ने यौ महंगाई के टेंशन दुनिया अहाँ छै मेहमान नहीं करू व्यवस्था भऽ जेतै एक बेर खाली हाँ कहि दे तऽ सब व्यवस्था हो माछ भात के रहा दिए पितर पक्ष दिन हाँ माछे भात के की लिख पूरी दियौ। कचौड़ी अगर रसगुल्ला। पैसा के अहाँ सब मदद करै छियै हाँ। तऽ ठीक छै अहाँ सब जहाँ कहबै अच्छा, सएह हाँ, माछ करबै भात के किया रहा नहि? दिए पितर पक्ष दिन चलू अरे जहाँ रहत। समाज होय कथी ला खाली पैसा दस यहाँ क्विंटल जे है मछली भऽ गेलै ओहि के बाद हमर साला साहब कमेतै धीरे धीरे सधा देत अहाँ सबके बाकी से मर नहि मसाला मानतै तीनों दिन कते के भऽ सूद गेलै। चलतै तऽ कतौ से हम देबै देखो सूद नहि दै के है ककरो झूना लाल देख पूरा 3 दिन के लिस्ट तैयार भऽ गेलै टोटल खर्च जे तोरा है 5 लाख रुपया आ रहल है देखियौ 5 लाख ठीक है हाँ, देखियौ कते के चल टोटल खर्च हाँ 5 लाख रुपया कतऽ से आनतै अरे ओ जमीन समाज जगह है है से बेच के अपन अरे ओ अरे समाज है ना अहाँ टेंशन किया लै छी बेरी बेरी समाज कहै छै समाज कहै छै तऽ उबारियौ ना तऽ उबारबे तऽ करै छी अहाँ बीच में अरे टपकै बारले किया छी? करै छी अहाँ बालै छी तऽ पाइ नहि ने लेबै देबै तऽ पाइ नहि ने लेबै एहि जमीन के भात भाग मरल छै आइ कहाँ से एते तऽ हम मछली भात सब के बाद दही कतऽ से देबै भौजी हाँ कहै छथुन ने समाज बाबू सब हाँ से हम मदद करबै आँय? हाँ। जब पाइ के मदद करै है तऽ करे दियौ अरे धीरे धीरे हेतै तऽ हमहूँ मदद करब अहाँ सधा देबै कर्जा हिनका से। ओनाहिते कहै छै सबे बुझलियै ना सब ठीक भऽ जेतै जे कहै सएह कर दियौ आब की करबै ठीक छै समाज में जे भऽ जब गेलै। छियै तऽ समाज के बात करिए पड़त फाइनल भऽ गेलै ने भोज जे करबही तऽ सबके मतलब 22 गांव के लऽ के करबही आ कि पूरा गांव समाज के लऽ गाँवे के के लोग हम चलबै गांव के लऽ के हाँ। ताहिमे 12 बरन के लोक है तऽ 12 बरन के करे पड़तौ खीबे पड़तौ देखियौ समाज बाबू हाँ देखियौ खीबै ला कोनो ऐतराज नहि है एकेटा छै पाइ के दिकदारी छै बेचारा सबके तऽ पाइ अहाँ सब मदद करै छियै तऽ पैसा दियौ तऽ अहाँ सब जएह कहबै सएह मे साथ एकदम पैसा के व्यवस्था हेतै जमीन क्या धूर है ई जमीन केते देखियौ। क्या कट्ठा जमीन है अरे एहि जमीन से अहाँ सबके की लेना देना यऽ अरे एकरा पास क्षमता नहीं है औकात नहीं है भोज करके हाँ। तब तक हम सब गांव समाज के लोग सब छिए ई जमीन जे है भरना रख देते रोबै कतऽ समाज बाबू रोबै यौ सरकार यौ यौ ई की बात बाजि रहल छै अहाँ सब? अहाँके कारण छै कतऽ? अगर ई जमीन जे भरना दऽ देतै तऽ फेर ई दुनू बेचारा कोइ कतऽ रोड बन कतऽ अरे रहतै? पंचायत भवन में पंचायत रहतै, भवन की में दिक्कत रहतै है? पंचायत भवन में केते लगभग होते जमीन 10 धूर है कन की केते है जमीन केते है क्या दूर है भैया 8 दूर छै 8 धूर चलू भऽ जेतै भऽ जेतै 8 धूर भेलै तऽ भऽ जेतै भऽ जेतै भऽ जेतै भऽ जेतै हिसाब से आ जे कमतै बढ़तै तऽ हम सब छियै लगा देबै मंदिर बाबू हाँ ई जमीन हमरे नाम कऽ दिअ हमही दऽ दै छी पैसा एगो होटल खोलि लेबै अहूँके फायदा होत हमरो फायदा हैत तऽ एहिमे देर कोन बात के है? खाली अंगूठा लगा लै छियै बस भऽ गेलै। यो मान्य छै, हमरो नाम लिख देबा, हमरो हमरो हिस्सा दे देबो। सरबा, तोरा होटल में हम नौकरी धरवा देबो, ओते खटी है। एक दूरा हमरो दिया दिया। अरे एहिमे से कुछो नहि होतै, अंगूठा एकर लऽ लै छियै आ भोज भात एकदम धूम धमाका से कऽ दै छियै। हाँ। अरे अपना अथी है ना, ई वहाँ समिति में चल जेबै, वहीं टेम्पू बुक करवा ओ सब लऽ लेबै। तऽ कहलहुँ की विचारे जाय गेलियै, की विचार विचारे ले जाय ई के गेलियै? एते क्षमता नहि, एकरा पास रुपया पैसा नहीं है, तऽ ई जमीन जे है भरना दऽ दौ। जहिया ई 5 लाख रुपया देतै तहिया जमीन छूटतै, आ नहि देतै तऽ बुझियौ जे अपन जे पैसा देतै तकर जमीन। भाई, ई बात तऽ ठीके कहलियै। ई कोन बात बाजि रहल छै? ताला ला, लोहिया ला, लोहिया ला। तब तऽ अहाँ गरीब आदमी के उजाड़ि रहल छियै। मंजन बाबू भेल। आइयो। झूरा ला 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 अंगूठा दही की। अंगूठा दऽ देबै समाज बाबू, तऽ हमरा तऽ एक लेखा उजाड़ि रहल छियै अहाँ, थोड़े हमरा बचबै छियै तऽ। अरे एहिमे उजाड़े के कोन बात पैर है? पकड़ी समाज बाबू। जकर खाइ छी तकरा खियेबही कि नहि खेबही? ओकरा शक्ति बहुते जे रहै छै तऽ समाज के करै जे छै। रीति रिवाज चलत एलै हन भोज भात के, तऽ भोज भात खियेबही कि नहि खेबही? हम गोर लागै छी तऽ अहाँ सबके। देखो देखो, ई गोर लागे से काज नहि चले वाला है। एना नहि करियौ अहाँ सब, एना नहि करियौ। भोज तऽ अहाँके करही पड़त। देखियौ समाज बाबू, ठीके कहैया, अहाँ सबके पैसा कोन जाने मदद करैया, ओहिके अहाँ उठा दे दियौ। हाँ। बाद में अहाँ पैसा देबै। मदद के नहि कहाँ भेलै, मदद काहे के किछु नहि भेलै। मदद नहि भेलै? भऽ गेल आ जब भेल जमीन जत्था बेच ले छै, एना अरे, काम कर कऽ देतै। उठा ने लऽ जाउ, एतऽ उठा ने। ससुर हमर मर गेल तऽ उजाड़ि गेलै, जमीन जत्था उजाड़ै छै सब मिल कऽ। नहि नहि नहि, हम अंगूठा हम नहि देबै। अरे जाय। नहि, हम नहि देबै अंगूठा। नहि देबै अंगूठा? नहि, नहि। ऐ एकरा बार बार गाँव ई से की बाजि रहल छी समाज बाबू? भात पानी सब बारि देबो। कोनो मरनी हरनी बियाह शादी होतो तऽ ओहिमे भोज भात भात पानी क्यों नहीं आयत, क्यों नहीं से मरन कहते करबै, कोइ रहै छै। समाज नहि जेतो वीर में देखेला। हाँ। दे देथिन नहीं ना। नहीं जेता। रहल छियै यहाँ सब गरीब आदमी के। हाँ, आइयो जकरा पास पैसा है वो अपन ऐ, उधमबदा से भोज गरीब भात के करै में छै। कोन बात है, गरीब के कोन बात है? नेंगरा के बाप मरल रहे तऽ ओकरा से भोज करबे नहीं रहिए कि नहीं? एकरो से ज्यादा गरीब रहे। अरे तऽ ई तऽ भेल गला घोटि के नहि लेनाइ भोज। ई गला घोट के नहीं, समाज के जे रीति रिवाज है ओहि पर लोग के चले पड़ते, ओहि अनुसार चलते। हमर जे बाप जे मरलै, ओहिमे हम बासी कैंसिल कि नहि कैंसिल यौ सएह सरकार, कहियौ। अहाँ 22 करू चाहे 44 करू, आँय, अहाँ जते अहाँके सकरता या ओते कर लिए। एहि बेचारा के सकरता नहीं छै ओते करे के, तऽ कतऽ से करतै? अहाँ कतऽ से कतऽ तक समाज से निकलो खाली बाहर। बैठल खाइत निकलो बाहर, नहीं रहतै समाज। हम उ सब कुछो नहीं जानी। आ हमरे तू सबके अंगूठा ससुर दे मरलै भी तऽ काम नहि करियै। समाज में तोरा रहे के हो कि नहीं रहे के, से हम पहले बता। थोड़े चाहे हम भाई जब समाज नहीं रहे के हो कि नहीं रहे के, से पहले बता। हाँ या अहाँ नहीं? सब जाने के अथी में लागल। उजारे समाज में रही। समाज में हम तऽ रहै लए चाहै अभी छी। तऽ जे कहै छौ से कर। हाँ। उठा। समाज में कथी रहबै? ऐसे नहीं तऽ दुनू प्राण के उठा। दबा के मार देतौ, सब भऽ जेतै। अहाँ तऽ साफ मारे के प्रयास में मारे लागल। के अरे उद्धार करे ले, उद्धार। उधार करल छियो, बाप मरलो तोहर आ उधार करल हो समाज है। चुनमुनिया देवी, आउ आबै ने, अंगूठा दियो। ऐसे नहीं तऽ मार ई देतौ कोन तऽ उद्धार करनाइ भेलै? ई कोन नियम है अहाँ सबके? आँय, ई कोनो तऽ नियम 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 ठीके है तऽ। चलू, भऽ गेलै, आब अंगूठा लऽ लियै। हाँ, आब जे है दुनू आदमी निकलि चलू, चलू निकलू। ई की कहै छै समाज बाबू? निकलू। आब निकलै उधार कर रहल छियै अहाँ सब। अरे जब तक भोज भात हेतै ने, यहाँ सब पंचायत भवन में रहू आ घर खाली करबै नहि। घर आब हमर सबके नाम भऽ गेलै। मनसुखा, गेट में ताला लगा। गर्दन अच्छा, दबा है के नहीं, है, गर्दन दबा के कहीं केलके हाँ समाज मिलके। चल, तब तक जे एकरा सबके पंचायत भवन में ठिकाना लगा दियौ, नहीं तऽ मेहमान भऽ सकैए तऽ अहाँ अपना घर लऽ के चलि जायब क्रियाक्रम के बाद। पंचायत भवन के ताला लो के खोल दी तब ठीक तो वहाँ है। पे आते हैं। चल अपना सब, चल चल। ठीक है, पंचायत भवन में रह जिया झूना लाल, आ नहीं तऽ मेहमान साथे चलि जाइए। आ दोबारा आबैयो के मौका नहीं करब। चल। हे भगवान, केहन केहन समाज के लोग सब भऽ गेलै हन। आइ भोज खातिर देख कते बड़का जुर्म केलकै हमरा सारा सार साहब के आ सरोजनी साहब के ऊपर। आय भोज नहीं देते थे कि घर से निकाल देता है? आय आ भोज खातिर घर घेराली लिखा लेता है। ई कतऽ से कानून नियम चलि एलै? आय अहें सब कहियो तऽ सब्सक्राइबर बाबू, कहियो तऽ कतौ से कानून नियम छै? अयो भोज खातिर घर घरारी लिखा लेते समाज सब। एहन एहन समाज के तऽ बदल दै के चाही। आय एहन से एहन समाज के रह के कोन फायदा समाज में, जे गरीब आदमी के दुखे नहीं बुझतै? गरीब आदमी के भला करे के चाही तऽ ओ बुरा कऽ के चलि गेलै। आँय आँय सब कहियो तऽ ताहि दुआरे अपने सबके कहै छी, एहन समाज सबके बात कखनो नहि करब। अरे समाज तऽ चाहत कि कखन गरीब आदमी डूबि जाय। आँय ओकरा उबारैके कखनो कोशिश नहि करत समाज सब। ताहि दुआरे एहन एहन समाजके बात पर नहि रहब, नहि तऽ घरसँ बेघर बेघर भऽ जायब। आइ देखलियै हमरा सारके आ सरोजनीके केना घरसँ बेघर कऽ देलकै भोज खातिर। ई भोज भऽ गेलै काल। की कहै छी सर, एहन गलती कखनो नहि करब। अरे ककरो घर बसाबैके कोशिश करब, बल्कि घर उजाड़ैके कोशिश कखनो नहि करब।